ए फूलचान, की हल्ला करै छो? की बोला, कथी लए हल्ला केने छो? बड़ वक्त ने सब कुछ तो बाँटिए चुट ले ला। हाँ। सामानो तमान अपन बाँटि ले आब। सब तऽ बंटवारा भइए गेल, ई बात तऽ सही कहै छो। हाँ। आब जे भी सामान छै घर के, ओहो बाद बंटवारा में कए देबो। बाद में नहीं कहिया जे बड़का भैया ठेक लेलकै। ओहो सब बंटवारा कइए देबो। जे सब करे के सोच से कर ले अपन। तऽ या कुछ या पाइप छै, अब खटिया के पौआर छै, और कुछ कुछ सामान जे जे छै घर में से निकाला, क्या ले बंटवारा जे करे के मन छै। अब कहाँ कुछो बचल छौ बुढ़बा? तब तो तोरे कहना पर सब कुछ जमीन, जते जमीन जथा रहे, सब कुछ जते रहा संपत्ति सब बंटवारा तऽ कइए देलहक। हैं, तोरा की छ? तू तऽ शादी बियाह करा रहलो, तू तऽ आब रहै छौ। आब हमे जे छै अकेला आदमी, की करब हम? कर ले जेना तेना हेतौ। सब बंटवारा जेना कए मन देबो तेना तऽ कर ले। हम हैं करब बंटवारा। कर केना ना। की करबो? तऽ ई जे छै एगो तसला छै, एकर ई ढकना छै। ई तसला हमरा दए दे, ढकना राखि ले। तू की लेबो, तूहे कह। तू जे है दए देबही सएह लऽ लेबै। तब तू राखि ला, ई थारी राखि ला। हाँ। ई दे दे हमरा। हाँ, आबा ने, ने खड़ा छौ यहाँ, बैठो ने। हाँ। करहो ने, एगो तऽ हम बाँटिए देलियै। आब देखो केना की करबो से बाँट। बाँट ने, केहन बढ़िआँ तऽ बाँटै छी हम। बाँट ने, हम देखबौ ने बादमे। ई छा एगो ई छा बचल आब, आओर छै ई सब। ई जे छै ई राखि ले तू। हाँ। ई दे दे हमरा झाड़ू। ठीक छै। नहि, झाड़ू तू यहाँ रख। तोरा तऽ कनिया से झाड़ू लगेबो करतै अंगना घर, हमरा हाँ, के रख। छै लगेतै झाड़ू? ई आओर हमरा की काम छौ, है। कह। आ ई पाइप छा, पाइप बंटवारा जे छै, ई जे छै कते पाइप छै, केना बंटवारा करबै पाइप के? तू लगाहो ने हिसाब। सुन ना। हाँ, बोला। एकरा काटिए खोटि कऽ बाँटि ले ना। काटि खोटि के जे बाँटि देबो, हाँ। ई खेत केना मशीन चलेबो खेत में, केना पटेतै खेत? तऽ सुन ना। की? असेरी पसेरी आर ला ओकरा, हाँ। जैसे बाँटि ले। ना, वजन कए दहो ना, अपना हिसाब से वजन तऽ करहो बाँट ना। ने, जेना हेतै तेना कर ना। नहि असेरी पसेरी से करबै तऽ हे ले, हम कए दै छियै। आब तोरा मंजूर हेतौ तब ने। ई हाँ, ई दुनू में से कोन लेबहो तू? सुन ना। एगो ई छै, एगो ई छै, दुनू में से एगो कोन कोनो लेबहो? दए दही ने। कोनो नहि, फिर बाद में ने कहिया ने हमरा ई भए गेल तऽ ला, इएह हम लऽ लै छी। हाँ, तऽ राखि ले उ वाला। आब तऽ आर कुछ नहि ने बचलौ? दूगो हैया ई खटिया के पौआ जे छै दूगो। हाँ। ई खटिया के पौआ के की करबहो? जे हमरा सारिल वाला छै से दऽ दे ने। सारिल तऽ दुनू में देखै छै भोमे देखा दै छै। या तऽ हम दुनू प्राणी सुतबै ने एहि पर, मजबूत होइके चाही। हाँ, तऽ राखि ले, वएह ठीक छै तऽ। आँय? हाँ, ई रह दो हमरा। अरे चल, ठीक छौ, जो। हाँ। और कुछ नहीं ने छौ? और कुछ देख लो तू के घर में जाके देख ले, घर में छौ कुछ कि नहीं? हाँ, छौ बौआ। नहीं नहीं, आबो, नहीं नहीं, आबो। सब कहिए ले आब, जब तोरा मन छै सब करे के तऽ। हाँ, इहो ले भूल गेल छै। आब एगो इएह बचल छै। हाँ। आब एकरा की करबो? जेना करबी तेना कर ने ले, एकरा दू दू खंडी कर ले। ई तऽ सौंसे एकदम चाँदे चाँद नजर आबै छै एगो। एकरा केना बंटवारा करबो? कर। आँय? कर। तू ही कर ना। एकरा केना की बंटवारा करब एकर? ई तऽ पूरा छे छै, एके गो छै। सुन ना। हाँ। एकरा जे है ना, हाँ, की? कोदारि आनि दै छी, रुक। अले कोदारि। हो आय तोरी के, देखो तू कहलो कोदारि हरे आ गेलै खेत में कतौ। ने भोतला गेल छलै ने। तऽ हमरा कहलो एहिमे तऽ हमरो मालूम नहि कोदारि छै घर हाँ, में। जेना करबै तेना कर ले। देखो, ई कोदारि जे छै हमरा दए दे तू, ठीक छै? हाँ। हाँ, ई कोदारि दे दे हमरा, हम जेबै बोनि दुख करै ले। नहि, अकेला नहि, आदमी कोदारि काम तऽ धंधा हमरे करब दऽ तऽ दे। कोदारि लए कऽ जे छै काम हेतै सब। कोदारि हमरा दे, हम लेबो कोदारि। नहि, कोदारि तऽ हमरे रहऽ दहो, ई तू राखि ले। देख ले, बेजा बात भऽ जेतौ। बेजा बात नहि भेतै। हाँ। ई कोदारि हमरा दियो पड़तौ तोरा। नहि नहि, कोदारि तऽ हम लेबो। हौ, नहि समझै छी तू बात को, हम कोदारि हमरा रह दो ने। नहि, कोदारि तऽ हम लेबे करबौ। काम नहि, धंधा नहि, करब अकेला। कोदारि हम कोदारि- लेबौ। ए, कोदारि हमरा रह दो। तोरा कहै छियौ ने। नहि, कोदारि नहि ला। ए, कोदारि हमरा रह दो, कोदारि छोड़ तू। तू कोदारि ला जल्दी। ए, समझै कि नहि छौ बात तू? तू तू हमरा कोदारि रह दो तू अच्छा। नहीं रख ले। हाँ, हम अकेला आदमी काम धंधा करब तब ने खेबै। अच्छा तू ठीक तऽ- छै, चल हाँ, हटा। तू रख ले, ई रख तू कोदारि हमरा रह दो। आब कुछो नहि ने बचलो बाँटै लए? नहि, तू तऽ बड़ा चलाक निकललो, कहैत रहो कोदारि हरा गेल, लेकिन कोदारि तऽ रखने रहो। बोतला गेल छलै ने उ। अच्छा अच्छा, ठीक छै, कोदारि रह दो। आब कुछ नहि ने छौ बचल? आब तऽ कुछ नहि बचल, सब खाली कए लो घर, सब बंटवारा कैये लेलहो आ जे जमीन बचल आर है, सही सब कए लेलहो। बंटवारा बंटवारा भऽ गेलौ, आब कुछ नहि ने बचलो हन बाँटै चुटै लए? बाँटे चुटै लए सब कऽ देलियौ। हो हो। कथी? एगो गुरु महाराज तऽ बचिए गेल हन बाँटे लए। गुरुओ महाराज के बाँटि लेबही? हाँ तऽ गुरुओ महाराज के बाँटि लो, गुरु महाराज तऽ बचले छखन बाँटे। अच्छा ठीक छै, अखन तऽ हाँ। छौ नहिये गुरु महाराज, तऽ केना बाँटबही? तऽ कहियो एतै ने हाँ तऽ अपन बाँटि लिहे ओहो। हाँ, गुरु महाराज के तऽ ठीक बाँटि छै ने? लेबै। हाँ हाँ, जब एते सामान सब भए गेलै तऽ गुरु महाराज के भी। ठीक छै, लऽ जो अपन सामान तू सब। ठीक, अपन सामान रखै छी। से जजमान यौ, जजमान, जजमान छियै यौ जजमान? के छियै यौ? ओ गुरु महाराज जी, आउ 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 आउ। गेट खोलबै तब ने। कहियौ आर सब कुशल? खुश रहू, खुश रहू। आउ आउ। कहियौ आर बाप रे, सब। भूलि गेल छलियै यहाँ गुरु की महाराज। करियै? बैठियौ। आसन आर दियौ ने। बैठू तब गुरु महाराज जी। हाँ। आबै में कोनो तकलीफ नहि ने नहि भेलै? नहि, तऽ अहाँके अकेले देखै छी, अहाँके भाय आर कहाँ गेल? हमरा आरके जे है ने, हाँ, जहिया से बंटवारा भेलै ने। की बंटवारा भेल यौ? सब कुछ बंटवारा भऽ गेलै। एना किया छितिर बितिर कए देलियै सब कुछ के? सब कुछ बंटवारा भए गेलै। आब हमर भाय जे है ने अखन हेतै खेत में कतौ। अच्छा। हाँ, हमहूँ एलियै हन भैंसी के चरा कऽ तब एलियै। चलू। अच्छा। एक ने एक दिन तऽ सबके अलग हुअ पड़ै छै। अलग भए गेलियै तऽ करबै की, सब दिन जे छै से एक रङ्ग नहि रहै छै। आ जजमानी आर बढ़िआँ छै ने? हाँ हाँ, सब ठीके छै। भेलै जजमान, ठंडाके टाइम छै, भेलै ठंडाके टाइम छै जजमान। ई पैर रखि लिअ ई ऊपर। पर रखि लिअ, ई हाँ। पर ई पैर हमर भाय धोतै ने। आर तऽ ई एना हमरा केना? भाय के हिस्सा छै ने, हम एना- अपन हिस्सा धो लेलियै। एना केना बाँटलियै अहाँ आर? कहलकै जे सब कुछ बंटवारा भऽ गेलै ने, हाँ। तऽ कहलकै जे गुरुओ महाराज के आधा आधा अपन बाँटि लै लए। तऽ एगो पैर जे छै से अहाँ धोबै, एगो पैर भाय धोअत? हाँ, एगो सुतू, आराम करू अहाँ। एना केना बहुते भए दूर गेलै? से आयल हेबै अहाँ। अच्छा ठीक छै, ठीक छै, लिअ। गुरु महाराज जी सुति रहली? हाँ, आरो जजमान। पानि जे पैर धोलियै ओहो में माटि लगा लेलकै गुरु महाराज जी। अच्छा, अपना भाय वाला पैर हिस्सा के जे से तोड़िए दै छियै, माटि लगा देलकै। ऐ जजमान, ई की कलियै जजमान यौ? बाप रे बाप, ओ जजमान, बाप रे, एगो टांग टूटि माटि गेलै लगा जजमान देलकै। यौ, अरे बाप रे बाप। कते जजमान, मेहनत से हम धोली ई की छल। कलियै जजमान? ई हड्डी टूटि गेलै जजमान। रे बाप रे बाप, ए जजमान, ई की कलियै यौ? यौ जजमान, अभी टांग उठबे नहि करै छै यौ। यौ जजमान, जजमान, ई की कए देलियै यौ? बाप रे बाप, अरे बाप रे बाप, ई तऽ सोझे नहि होइ छै जजमान यौ। यौ जजमान, ई की करियै यौ जजमान? बाप रे बा, टांग के तोड़ि छियै यौ? देलकै। अरे बा, ई तऽ टांग गुरु तोड़ि महाराज छै देलकै। लागै छै। अरे बाप रे बा, ई टांग तोड़ि गुरु महाराज, देलकै। की भेल यौ? सोझे नहि होइ छै। अहाँ वाला की भेल? हिस्सा टांग तोड़ि देलकै हमरा। बाप रे बा, ई हिस्सा अहाँ वाला रहे। अरे बाप रे बाप। अच्छा, ई हमर तोड़ि भाय के देलकै। काम छै ने? हाँ। ओ ई तोड़ि हमर हिस्सा देलकै। तोड़ि देलकै। अच्छा, ओकरो अरे हिस्सा के बाप नहि रे छोड़बै बाप। हम। ओकरा हिस्सा अरे के प्यार के बाप हमहूँ रे। नहि छोड़बै हे देखो अब ओकरा अहाँ हिस्सा के की प्यार के करै हमहूँ नहि छियै छोड़बै जजमान यौ ओकरा अरे हिस्सा के वाह। प्यार के हमहूँ नहि छोड़बै अरे वाह। हमर अहाँ हिस्सा के की प्यार के करै तोड़ छियै देलकै जजमान यौ? बाप रे अरे गुरु बाप रे महाराज जी बाप। हमरा अरे क्षमा बाप। करब हे, हे, लेकिन हे। हमर हे, हिस्सा के प्यार देखो। तोड़ देलक अब हम अहाँ भाई दुनू लेकिन भाई हम एके नहि रंग भए हम गेलियै नहि यौ। बखसबै हम ओकर दुनू हिस्सा भाई के तोड़ एके देबै रंग भए गेलियै यौ अरे बाप रे बाप अरे बाप रे हमरा भागत जाय ऐसन जजमान से पाला पड़ि गेलै अरे बाप रे बाप तऽ तोड़ि देलकै इहो अरे बाप रे हमर बाप हिस्सा के प्यार के तऽ तोड़ दुनू पैर तोड़ि देलकै अरे बाप रे बाप अरे बाप रे बाप ऐसन जजमान से हमरा पाला पड़लै अरे बाप रे बाप हमरा तऽ भागै से गिदर नहर भागऽ पड़ै छै बाप रे बाप हमर ई वीडियो देख के अहाँ सब जे छै कनि बुरा नहि मानबै ई तऽ लोग सबके मनोरंजन के लिए बनायल गेलै हन कोइ जाति धर्म पर नहि बनायल गेलै हन बुझलियै अपना दिल पर ठेस पहुँचाबै पर नहि पहुँचेबै हमरा तरफसँ जे छै से इएह कहना यऽ अगर गलती भेल हेतै तऽ क्षमा करब जाति धर्म पर नहि बनायल गेलै हन आ बढ़िआँ लागल हैत तऽ एकरा लाइक जरूर करबै शेयरो कए देबै सब्सक्राइबो कए देबै।